हमर घर हइये है त हम माय के वृद्ध आश्रम में किया जाके धऽ देबै? तऽ मत दही जो माय के लऽ करैया, हमरा नहीं चाहिए एहन शादी। शादी के बाद मैं मर जाऊं तो गम नहीं। कहाँ रह गेलै छोरी संतरी? कोई देखो लेते दुनू गोटा के भेटे तऽ बजबो करते। गाँव घर आबि गेलही? आबि गेलियो। कहाँ तू रहै छी, एते लेट कऽ दै छी? रे, आबिते तऽ रहै छी। तोरा इंतजार में पता कते देर हमरा ठाढ़ रहे पड़े। हम कते दूर से आबै छी, तोरा पता छौ ने? हैं? से तऽ अबै छी तू। तो हम धीरे धीरे चलै छी, तू रेसिंग से चलै छै। ओहोमे हमरा छुप छुप कऽ आबऽ पड़ै छै। हँ, से तऽ है। तऽ एने उल्टा रूट हमर भऽ जाइ छै ने। एने हमरा खेतो पथार नहि ने छै, कुछो नहि ने छै, तऽ सब लोकके शक भेल जे एने की करऽ जाइ छै। से तऽ पता हो, हमर माय तऽ हमरा अभी नहि दैत रहै आ जब भी निकलबै ने घरसँ बाहर तब कहतौ कि बौआ बाहर नहि निकलतै समय खराब। बड्ड हमर माय हमरासँ प्यार करे, हमहूँ अपना मायसँ बड्ड प्यार करै छियै, पता हो? बीचमे माय माय की करैत रहै छी? हम तोरा से प्यार नहि करै छियौ? आँय, बगैर प्यार केनही एते दूर से अयलियौ चलि कऽ तोरा से मिलै लए। एहन कोनो बात नहि सैचरी, माय तऽ माय होइ आ मायके ममता तेहन होइ है ने, ओकर कोइ नहि मोल चुका सकै है मायके ममता। अच्छा, समझ गेलियै। तो अपना मायके प्रवचन लऽ कऽ प्यारके बीचमे नहि देखायल कर, ठीक छै? तोरो से सैचरी उतने प्यार करै छै जितने अपना मायो से प्यार करै छै। बस खुश? हम तऽ खुशे रहै छी, हम दुखी कब रहै छी? अच्छा, तब और सब बता ना। और सब ठीक छै। तू अपन बता। अपने ठीक है। लेकिन दोसर शर्ट किया ने खरीद लै छी? दोसर शर्ट लेबी, माय दै छलै पैसा, कहै छलै जो तू मॉलमे खरीद लिहा, लेकिन हमही नहि लेलियै। आइ काल्हि तू बड़ी दुब्बर भऽ गेली हँ, किया? कथी करियै, टेंशन तोहर जे होइत रहै हो। अच्छा, कोइ बात नहि, तोहर साथी हम मोटाइ छियै ने। आ टेंशन तऽ टेंशन आ दवाइ जे ट्रांसफर भऽ रहल से। अच्छा, भूलि गेली? ओ ताहि दुआरे परिवर्तन होइ छै जे हम मोटाइ छियै। तू मोटायल जाइ छी, तोहर बॉडी बनल जाइ, हम दुबरायल जाइ छी। सही बात। नैनों को बातें करने दो, नैनों को बातें करने दो, होठों से जो ना कह पाए, होठों से जो ना कह पाए, खामोशी को भी कहने दो, नैनों को बातें करने दो, नैनों को बातें करने दो, नैनों को। तोरा तऽ सिंगर बने के चाही। एहन कोनो बात नहीं। बहुत बस अच्छा गाना गाबै। प्यार करे वाला के नाम है एक पर एक शायरी याद आ जाए है, गाना याद आ जाए जब समय आवे तो। हाँ। लेकिन हमरा किया नहीं याद आबै छै? हम तऽ भूलि तोरा जाइ में छी। तऽ तू दिमाग के मोटा छी ना, ताहि दुआरे। भैंस के दूध खाइ छी ना, हम गाय के दूध पियै छी, ताहि दुआरे फर्क है ना। सुन ना। कह ना। कहली कि हमरा से तू कते प्यार करै छी? बहुत ही। सच में? सच में। हमरा लए तू की की कर सकै छी? तू जे कभी सब कभी तऽ चाँद तारा भी तोड़ के तोरा कदम में रख सकै छी। अच्छा। अगर केकरो कहबो अगर खून कऽ देले तऽ ओकरो कर सकै छी? अरे, तोरा पाबे के लेल दुनिया के कहलियो तऽ हर कुछ कऽ सकै छी। खून तऽ दूर के बात, ककरो मर्डरो कभी नहि करेला तऽ हम कऽ देबै। सच में? सिर्फ तोरा पाबे के लेल। एते प्यार? एते। बस तू हमरा तऽ धोखा नहि ने देबही? ना। सच? सच। एहन नहि कि तोरा पाबे के लेल हम सब कुछ कर दियो, तू हमरा बाद में जाके धोखा दे। नहीं करबो, नहीं देबो धोखा रे। दिल से प्यार करै छियो, दिल से, दिमाग से ना। बस तोरा पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है, बुझली? सुन। के? कहलियो, सच में तू हमरा से बहुत प्यार करै छी? बहुत प्यार करै छी। विश्वास नहि भऽ रहल तऽ अजमा के एक बेर देख ली। कभी हमरा छोड़ कर तऽ नहीं जेबी तू? ना। कभी नहीं ना छोड़बी? कभी नहीं, कभी नहीं। तू ई सब बात किया पूछैत रहै छी हर हमेशा? की पता। ई सब ना बात तू जाने। नहि पूछ। हम सिर्फ तोहर छियौ आ तोरे रहबो, बुझली ना? हरदम दिल डराइत रहै छै। आइ काल्हि देखी, जितना तेजीसँ प्यारके माने अथी बढ़ल जा रहल छै जनसंख्या, उतने तेजीसँ लड़का लड़की आइ काल्हि प्यारके मजाक बना देलकै। कभी देखै छियै कोइ लड़का कभी कोइ लड़कीके जिन्दगीके साथ खेल रहल छै तऽ कोइ लड़की कोइ लड़काके जिन्दगीके साथ खेल रहल छै। आखिर प्यारके नाम भी बदनाम करि देलकै सब, आओर प्यारके एते नाजुक बना देलकै हँ ने जे आइ काल्हि मने केकरो पर केकरो भरोसा नहि भऽ रहल छै। ताहि दुआरे वही हमरा मनमे खटकैत रहै छै। एहन कोनो बात नहि, बुझलिही? जे इंसान एक दूसरे पर भरोसा नहि करे ने, ओकरे प्यार सक्सेस नहि करे। पता हो, एक दूसरे पर विश्वास नहीं करते ओकरे प्यार सक्सेस नहीं करे। आ जेकरा एक दूसरे पर विश्वास हो गेलै, भरोसा हो गेलै, तऽ प्यार ओकरे से करते, शादी ओकरे से करते। अक्सर देखी, प्यार करे में अगर झगड़ा होइत रहे है, मारि पीट होतो या ब्रेकअप होइ है, तऽ एहिके मतलब है कि ओकरा एक दूसरे पर भरोसा नहीं, विश्वास नहीं है। ओकरा शक के नजर से उ देखे, ओकरा शक के नजर से उ देखे। हम तक आइ तक तऽ तोरा नहीं देखलियो, नहीं तू हमरा देखली, तऽ बस हमरा हमरा प्यार पर दुनू के बीच भरोसा छै। हमरा दुनू के बीच में एहन कोनो बात नहीं होतै, एहन कोनो विवाद नहीं होतै जे तू हमरा से दूर होबी या हम तोरा से दूर होबो। भगवान करे हमरा दुनूके प्यार अहिना बनल रहे। हाँ। की सुन ने, हम जाइ छी। कहाँ? घरे। बस हाँ, आबै छी, हल्फा मचा के चलि जाइ छी। हमर काम की? तोरा दिल में हलचली मचा देना, चलि जेबै। हाँ, ऐसे ही सुखले सुखले। तऽ गिलबा। हाँ, ठीक ठीक, बाय। फिर कल आइए, भेंट कर, बाय। आ जाइ छियै लाली भौजीके दऽ वला कुम्हर, हमरा कहलकै जे अदौरी पारतै भौजी। सुतलियै बिछौना पर कि आँखे लागि गेलै। भौजी। ए बौआ, आउ, बैसू। खुश रहू, खुश रहू, मांगे कखे जुड़ रहू, बैसू। मैं देलक कुम्हर, बुझलियै? देखियौ कुम्हर। कहबै लाली भौजी के अदौरी पारि लेला। हमर सास छलखिन हेँ तऽ नीक नीक अदौरी कुम्हरौरी पारै छलखिन हेँ। आ ई चीज कुम्हर लऽ जाके आ काकिएके दऽ देबनि, मायके दऽ देब, हमरा नहि चाही। बाप रे बा, हम अपना भतीजीके बियाहमे से आयल रही। आ एतऽ अहाँके भतीजीके बियाह रहे। एते भोज भात सड़ि गेल, लेकिन बुढ़िया इतना बुनिया नहीं देलक हमरा बेटाके। इतना हम मार मारली अपना बेटाके से मुँह नाक से खून गिरा देली, लेकिन इतना बुनिया न देला। ऐसी कोम्हर दिया अइली लऽ के आ तऽ जाओ। भौजी, फेकै छियै कैला? एकटा फुटि जेतै, पारि लेबै। माय नहि देलक कि नहि हम दै अच्छा रुपार एखुन टोपिया तरकारी दाल फेकाए, हमरा बच्चा के इतना भोज नहीं। आई चीज कोमर आ कोमर आ सजमन हाँ, हमरा नहीं चाहिए एहन। अरे बुढ़िया हमर बिसरि जाइ छै, नहि याद रहै छै। ओहो। बुझलियै? खाय बेर कोई नहीं बिसरै छै, कोई धोछा धोछी नहीं, लेकिन खुआबै के बेर सब बिसर जाइ छै। अहाँ गारि केना बजै छियै? हाँ? हमरा के गारि केना अहाँके माय के नाम, अहाँके माय के नाम नहीं लेलियै जे अहाँके लागल लागल। लागत केना नहि? अभी आइ हमरा एली हन हम सिज आ कहै कोम्हर छियै। आ कदीमा जे लोग दिया अबै छै, ओकरो पाछू कारण रहै छै। हमरा सन सन के बेटा भगवान देले, कहीं ओकरा कहिए देत कोनो तऽ एहिमे पेशिए के कोनो देने होतै तऽ अहाँ देखऽ गेल छी? हाँ, हमरा हमरा नहि माय के विश्वास। अपने सोन फूल फुलायल छै, देखियौ ग, आ केहन पूरा भरल पुरल छै। हमरा हमहूँ माय के सोच नहि लेने किछो छियै भेल, हमरा अपना माय घर में जे छै, कोनो हमरा माय जग जुप करबै तऽ बोंगती लुत्ती से सबके हम मुँह पकबै। हमहूँ सोच लेने छियै ओहे हरकने। टोल पड़ोस में बहुत के देखलियै भोज भात फेका जाइए, लेकिन ककरो कोनो नहि मुँह में सटा दै छै। आइ चीज कोम्हरा माय पठेला ना छुछ दुलार करला। हाँ। तऽ अहाँके नहि खियेलक तऽ अहूँ नहि देबै खाय लए, बुझलियै? तऽ तऽ ओते ई नहि करै कथी छी तऽ। न न, ई चीज कोम्हरा के कोन अपनापन? ई कुम्हर लेके अहाँ की कराबै लिअ? हाँ, मैं इएह ने सोचल ना कि आब सब हमरा हमरा तऽ खाइलो भऽ गेल, लोकके लुलुआइलो भऽ गेल, आब कुम्हर लेके जो भौजी के पोट पाट के रखियही तऽ फेर भौजी ओतऽ होतै तऽ हम नीक जकाँ चाटब, नीक जकाँ पहिले चाटब। चमकै छी, हमरा तऽ नहि हमरा चाही। नहि एहन चटनी चाटब बेर सब अपनापन करऽ लगै छै आ चटाबऽ बेर बाप रे बाप, अपने जग जुग में रहतौ लीन भेल। हमरा सरे है कि कुटुम्बे है। बाप रे बा, समाज बिना दुनिया अधूरा ककरो हमरा कहि दै माय के जे छी। धूल लगबै छियै, डाइन छै से हमर माय नहि डाइन छै, बुझलियै? हम जाना अहाँके गेलियै। अपने कुल खानदान हाँ? के हाथ से ताहि फेर लए बजै फालतू नहीं छी। बाजू। कथी फालतू कुम्हर बजै छी? दियायल। हाँ, ओहि कुम्हर कुम्हर में लोग जोंग ठोंग करै छै गे माय गे। हाँ, कहै छै ना असरफी के लूट आ कोयला के थप्पा। हाँ, जेकर कटहर देश भी के तेकर धिया पुता एते मोट के कमरी चाटे लके जाओ। अच्छा। लके जाओ एतऽ से। ए, केना बजै छी? जाब ने नहि तऽ कहै छी। हन, हैं? कुम्हर चमकै लए के छियै। अयलन लए हमरा। के तऽ जेबे करब, लेकिन दोबारा नहि आब कहियो। कोनो जरूरी नहि छै। कतबो बाजब कोई जरूरी नहि छै। कोई जरूरी जहिया से नहि। भतीजी के बियाह भेल, आ बंसी लुत्ती से झरका देली, न खुएली न पियैली आ हमहूँ झरका देने चाट रहबै। लै छी अहाँ सब, लेकिन चटाबऽ के बेर में घर बंद कऽ लै छी हम। लेट भऽ गेलै, माय गुस्सेबो करतै, कते कतऽ चलि गेलै। हमरा माय के जे धूल लगबै छियै से हमर माय नहि छै डाइन जोगी। केना नहि लागल? अहाँ अपना छी केना डाइन नहि जोगी, लागल? कोइ देखै खतम छियै हैत डाइन जोगी। भगवान के देल छै धैर्य राखू, नून। तना तऽ कैला नून डाइन जकाँ। सतुआ खाइ छियै हाँ। आ एकर दाम छम बाप छम रे करै बाप, छियै छम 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 करै छम छियै। छियै दारू ना छम अपना छम। देखू हैं? अपना अपना देखू कथी दू दू टा देखू? जंतर बनले छी बनले तऽ आ तैयो होइ मे छै, जंतर नहि बनतै। अरे बाप, दू दू टा बाप रे बाप, जंतर बनले इएह छी करै छी। आ तैयो सुखाय लए जाइ छी निकाल सुखायल जाइ निकाल। छी दोसर दिन से हमरा कुल खानदान के नहीं टोका पड़े आब से ए, कह दै छी ये कोई जरूरी नहीं छै से कह देली ये हम। कोई जरूरी नहीं छै, हाँ। किया टोकबो? बेटी भेलियै ना तऽ लड़ै ले बैठले तऽ लड़ै जाओ ले। जानलक कि हमर एहन बेटा छै, सियान भऽ गेल आ एकेटा एकरा या तऽ कुम्हर मे पेश के जनिया जोगिनिया सब कुम्हर लऽ मे के आयल पेश हमरा करल, ना अपना पेशल है हाँ एते मिठाई आ मिठाई मिठाई बुनिया सड़ल तहिया नहीं याद पड़ लियौ हम आ हमर बेटा नहीं के आ कुम्हर मे पेश के ने करे ना मन 75 गो जनता लटकाले छ देह में घून घून आ जे बिहुनी धरे बिहुनी चमकल जे है बिहुनी धरे छै अपना बिहुनी देने है अपना हमरा माय के किया धरते है हमरा किया धरब गाड़ जो अरे बुढ़िया के बुढ़िया के त हमरा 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 अंगना है, गर्दन में बैसल छै करियावा आँखें बैसल छै ना। ओकरा देखे पेट में कछ भी भऽ जात अपना कुछ भी कछ भी भऽ जात कछ भी भऽ जात अपना हाँ अथी कहाँ के देखै नै छै है क्या बाप रे बाप एक लोग एक पट पेट निकल जा अपना खा खा के खा के पेट निकल जा अपन अपन जे निकले है से देखियौ ना अपन हमरा सबके नहि मलेरिया निकलल धऽ छै, अपन लेलक। निकलल है अपना जे ठूसै छी मलेरिया। फंसै छी से मलेरिया ये तऽ भातार के कमाई हैं? भातार के आ दोसर ककर कमाई भातार के यार के कमाई कमाई कि दोसरो भतारे के कुम्हर कमाई देखाबे आयल कमाई खाइ छै भोरा भोरा हमर माथा ही खराब कऽ देलक माथा खराब आइ कऽ 10 देलक बजे 11 बजे में हमर माथा तू खराब कऽ देलक दोसर दिन हम हमरा धोइ जाइ छलियै खाइ लए बुझ लियौ हम जे ने से काका छोड़ि मैं देब कथी भेलै? कथी के हल्ला अहाँ गाँव के बेटी छी न तऽ नीक जकाँ ससाइ छी कुमार अहाँके मैं की कहलकै हन जे कुमार भौजी के दऽ अभी कुम्हरौरी पारतै अरे हो तोहर में लड़ बौआ रे। कहै छौ डाइन तू छौ सुन। जोगिन छौ ई छौ ऊ एकरा छौ। भतीजी के हमरा बियाह माय के आगि हाँ? सिखाबै है ओहि बुढ़िया के पोती के बियाह रहे अच्छा, इतना ठीक है, बुनिया तू- ला सुन ना हाँ। बुनिया ला दही ला जे तू हमरा कहले कि ये माय हमरा चाही हमरा जिद कैले तू हमरा घर में कोनो जग रहे भेल से बुढ़िया ओतऽ हम गेली हम ठाढ़ भऽ के चलि एली तोरा सात गधा के मार मारली आइ कोन सुजत रे ई हमरा कुम्हर पठेलक बुढ़िया से नहीं जान देखते धोती बुढ़िया के ई का पठेलक ठीक है कुम्हर तू सब फरछियो अपन जो लऽ लै छी अच्छा एक तऽ बड़ जुलुम काल ना, ये करी भाई। हन हमरा ककरो ने टोकाउ ने भाई के ने भतीजा के ने माय के से नहीं जेना टोकै बेटी के छी। घर से रहते दूरा पर नहीं बेच के टोकै चलि छी। आयब। किया नहीं टोकै टोकू? छी ककरो से हमर के घर अंगना चलैया। छै, जेहन अंगना ककरो से घर है, नहीं तऽ गे, सब दिन गे, एहने जेतने रहत, छी ओतने में। अनका देख के जे जेतने जरै में। छियै तऽ सब दिन एहने रहि जायब बाप रे जंतर बन बन के घुमै छै कहै छै देह में घुमब फटफटी नहि, जंतर धैले। बान्हि देह कऽ, में अपन फटफटी कहि धैले। देने छी, ताहि दुआरे जंतर हमरा बान्हि तऽ कऽ लोक घुमै कऽ छी। देलक पेश डनिया- देलक डनिया जे घर वाला के हमरा कमाई में बरकत नहीं होइया जे बाप घर रे पर बाप। हमरा खर्च नहीं, हो तोरा अंगना डनिया एबौ। जोगिनिया कऽ दे थूक धैले तऽ नीक जकाँ ससारा लगबौ गे नहि सोचबौ कि गाँव के ननद लगै छै भागा न तऽ हम भई बा कटनी गे हमरा तू अथी गोजी बुझै छै की बुझै छै एहन छियै जे परम निमाह लेबौ तोरा महतारी से हम ओहि बुढ़िया के मरतौ तहिया माछ भात खबौ बैस के माछ भात नहि खेलियौ तऽ बौआ छै रे मांगला हाँ मैं एम्हर आ बाप रे बाप की भात बोलो, खा कथी- ले हाँ खा मार मार ठंडा भऽ जाइ छौ खाना बना के रखै छौ कतऽ न कतऽ चलि जाइ कथी छै ला एते बजैत रहै छै एखन एते बजै रे बौआ देखी लोग लगबै छै किया कि आइ हम 11 गो रुपैआ ककरो चुमान देलियै या चाहे जाइ छी खाइ छी लोग चढ़बै छी लगबै छी ने कि हमरोमे देत हमरा एकेटा छै लोकके एक सोढ़ी छै तऽ हम एक सोढ़ीमे देली तऽ तू हमरा एकोटाके देबे ने अखन हम तोहर बियाह दान नहि केलियै कोनो जग परोजन नहि केलियै लेकिन एतना बैना तिहार से गेल से धोची इतना बैना तिहार नहीं देलक छाउर के ढेरी पर ओहिठमा रोड काट में ढकिए ढकिए मिठाई आ दुनिया फेंकाए सारा सारा छोड़ ना, के हटाना। लेकिन इतना नहीं देलक ना नहीं देलक तऽ नहीं देलक कोनो बात नहीं छै लेकिन कुम्हर जे पठैले है ओकरा पाछू तऽ किछु ने किछु राज राज रहल होतौ कथी होतै? किछो पेशिए के तू सब हमरा जानबे भेजने करै होत छी कि कते गोसाई आर के पूजे है कन देवी देवता के पूजैत रहे दिन रात बाप एकटंगा रे सब दैत रहे है कन एते दूर में पूजा करत रहे ओकरा से लेने देने तू आ बंद यहाँ छौरी जनता पहिले छलै कर। के ये आयल छलू कुम्हर लेके से कहै ने भौजी, जेकरा भौजी। जेकरा घर में अपने डाइन से अथी कथी को जेकरा भूत धरे है त से बात घर में अपने होते डाइन कुम्हर आइ लितियौ रे बौआ फेर घर में किछो ने किछो भऽ जैतियौ बाबू के फोन एतियौ तऽ माथे फिराइए हम तऽ बुझले ने छी दुनिया दुनिया तू सबके टेंशन नहीं ले फालतू के तोर बीपी लो भऽ जाओ खाना खा लेला हाँ खेलियो हाँ आ फेर केम्हरो जाइत होबी घूमे की नहीं कतौ नहीं जेबो कन अभी तऽ एबे केलियो तते घूम हाँ के नहीं जा अंगना में असगर रहै छी कहलियै ओते मोन नहि नहि बजैत लागैत रह। रहै बाबू मोन तऽ नहि नहीं है लगैत तू ही रहैए। रहै छै तब पर तोरे देख के हम जी दिन रात कटै छी कोना एते तू अथी करबी तब तऽ भऽ गेलो एगो बेटा छै तोरे पर आशा लगेने छी देखै छै बुझाइए जेना 32 गो दाँतके बीचमे एगो जीव रहै छै आ केना रहै छै 32 गो दाँत घेरले ओकरा तेना तोरा घेरले छी धोछी टेंशन धोछा नहि ले। तोरा से बौआ रे देखी मैं। बेटा से जब तक पोता नहीं भऽ जाए ओहि माय के बुझाइ छै जेना जीव में जीव नहीं रहै छै तोरा से। जब तक हमरा दू चारिटा पोता नहीं भऽ जेतै तब तक हमरा सुख नहीं। जब तक तोहर आशीर्वाद रहतो ना हमरा पर, हाँ। हमरा कुछ नहीं भ सके, बाल भी बांका नहीं भ सके। भगवान आ डाइन जोगिन कथी? और दादा हे दिन का दीनानाथ हमरा बेटा के जिए जगै, खूब तरक्की करै, नीक जकाँ कमाइ खोटाइ, कहबै का बन के हमर बाबू जिए एहि दुनिया में भोग विलास करे, एतबे कहै छियै दिनकर दीनानाथ के। का ना नहीं, कान खींचना, सब टेंशन खत्म कर। कल के बाबू कहिया है तो? 14 तारीख के। 14 तारीख के? हाँ। कल को? हाँ। हाँ। बात है, सुन ना। हाँ। फोन करके कह दिए कि हमरा एक बढ़िया जींस हाँ। आ जूता आ जैकेट बढ़िया जे कहऽ ब्लेजर पड़ै लऽ छै बाबू तऽ अपने नेने अबै छौ। हाँ, हमरा ला साड़ी बिसैरो गेल, लेकिन तोरा ला तऽ जोरे जोरे कपड़ा लत्ता सब। कहिए एक बेर फोन कऽ के कल लेनी तो। बच्चा रही तऽ एतबा टाटा बाजा वाला जूता लेके अबथुन ओतऽ से। पीपी वाला। ताहि समय पंजाब में रहथिन। अभी तक तऽ पीपी वाला है जूता। पीपी बच्चा वाला, वाला। हाँ। चलै छै तऽ पीपी कोनो करै चीजके छलै। कमी निकलकै आइ तक ले, भले मरैया में रहै छी लेकिन आइ तक ले कोनो चीजके कमी नहीं। देखी मैं, घर कैसा भी हो, टूटल मरैया हो या कुछ भी है, घर घर होई है। वएह ना। आ जिंदगी सुख चैन के जिंदगी अगर टूटले मरैया में कटे छी तऽ ऐसे बड़का कुछो नहीं। आ महल्ले में रही आ दिन रात काई कट कट काई कट कट कर आ भी सुख चैन नहीं सुख चैन रहत रहबे नहीं तऽ करत, की? महल भोग के कोन फायदा? ठीके कहै तें छी रे टूटले बाबू। मरैया में रहू लेकिन नमक रोटी खाओ आ चैन से जिंदगी बिताओ। तऽ आ जब जब तक तोहर बियाह होतो तब तक हम महल अटारी कऽ लेने रहबै कि हमर पुतोह आइ मरैया में रहतै, देखतै गे देख पड़ोसिन जख मरबे धोती ने से। चल। हाँ। तोरा सेवा कऽ दै छियौ, कनि तेल उल लगा दै छियौ, चल। हमर? हाँ। देखी रे बाबू, अखन हमरा ठेहुना में अपने दम यऽ, अपने कऽ लेब। नहीं चल, तू ज्यादे बजले हन, चल तोरा माथ में तेल उल धऽ दै देखियौ छियौ। भगवान चल हमरा आराम जकाँ कर। बेटा सबके देत। अखन तक ई छोड़ा नहि एलै हन, कतऽ रहि जाइ छै पता नहि। आधा घंटासँ ऊपर भऽ गेलै हमरा अयला एहिठाम। हम तखनसँ इंतजार करि रहल छियै, करि रहल छियै, लेकिन ई कोन एहन चक्करमे फसल छै? हमरा तऽ किछु गड़बड़ बुझाइए कि कोनो छौड़ी तौड़ीके चक्करमे तऽ कतहु चलि गेलै हन, किएकि एते लेट तऽ नहि लगै छलै एकरा। उल्टे गेल छलियै अंगना आ हमरा मायके 100 गारि पढ़लक आ हमरा मायके आ बाबुर भैया जे डाइन छै। अभी तक नहि एलै, बाप रे बाप, आइ तऽ ई हद करि देलकै। कतऽ छै नहि छै समझमे नहि हमरा आबैए। शनिचरी आबि गेलियै। ई कतऽ रहै छी तू? कते काल भेल से कहतऽ आँ? अरे कनि अपना मायके कनि तेल मालिश करे लगलियै, ताहि दुआरे लेट भऽ गेलौ। अच्छा, तू ई सरवन बेटा बनै छली ने? देखी शनिचरी, माय तऽ माय होइमे सरवन बेटा के कोन बात है? सुन ना, कहलियै कि देखी, हमरा से तू शादी करबी ना? एकदम करबो तऽ। प्यार के लिए तोरा से तऽ शादी केकरा से करबै? केकरो और से? ठानि लेने छी? हाँ। सही में? सही में। लेकिन हमर सोच ई छै, यानी हमर इच्छा ई छै जे हम एहन घरमे शादी करबै जाहि घरमे केओ नहि हेतै हमरा सिवा और हमरा पतिके सिवा, न कोई सास न ससुर न ननद न ननदोसी न देवर न कोई न। पर हमरा घरमे तऽ हमर माय है, हमर बाबू, बाबू तऽ एतऽ नहि रहै, बाबू विदेश रहै, तऽ माय खाली रहै है। देखिए, हम तोरा से शादी नहि करि सकै छी एहि लऽ कऽ कि तू अपना मायके नहि छोड़ि सकै छी न बापके छोड़ि सकै छी। मायके केना छोड़ि देबै शनिचरी? जे माय हमरा 9 महीना कोखिमे रखलकै, 24-25 साल तक पाललकै पोसलकै, पढ़ेलकै लिखेलकै, ओ मायके हम केना छोड़ि देबै? अच्छा। आ तूहू हमर प्रेमिका छिही, आँय, तऽ तोरो हम नहि छोड़ि सकै छी। नहि, मायके नहि, छोड़ि सकै छी देखी। ने तोरो छोड़ि सकै छी। सुन, हम मानलियै तोहर बात, बुझलियौ, लेकिन हमरा अपन जिन्दगी जियैके छै ने, हम अपना तौर तरीकासँ जीबै ने। हमर लाइफ छै, पर्सनल लाइफ छै, हम केना जीबै, केना हम खुश रहबै नहि रहबै, की दुःख छै की सुख छै, की छै नहि छै, की खेबै की पीबै, केना सुतबै केना उठबै, हमर जीवन छै, हमर लाइफ छै, हमरा सोचऽ पड़तै ने। तऽ तू खोलि के कह ने, तू कथी कहै लए चाहै छी? अगर तू हमरासँ शादी करबिही तऽ या तऽ तोरा रूम लऽ कऽ रखऽ पड़तौ हमरा माय बापसँ अलग, या नहि तऽ फेर तोरा मायके वृद्ध माने वृद्धा अथी आश्रममे कऽ दिअ पड़तौ। ई तू की बाजि रहल छै? सही बात। तू पागल तऽ नहि भेल कि तोहर दिमाग खराब भऽ गेलौ? हमर दिमाग नहि आँय? खराब हो गेल, तोहर दिमाग खराब हो जब हमर घर हइये है तऽ हम मायके वृद्ध आश्रम में किया जाके धऽ देबै? गेल। मत दही जो मायके लऽ करैया, हमरा नहि चाही एहन शादी। हम खोजि लेबै दोसर लड़का, जे घरमे नहि माय हेतै, बाप हेतै, केओ नहि हेतै, जे लड़का अनाथ हेतै या चाहे अकेले रहैत हेतै, जकरा पास ओते सामर्थ्य हेतै हमरा रखैके अकेले कतहु, ओहि लड़कासँ हम करबै शादी। सुन ना, पागल छी, तोहर दिमाग खराब हो गेलो हन। पागल हम नहि छी, पागल तू छी। की रखल छौ माय बाप में? आँ, जे माय बाप, माय बाप के लेल मरै छी तू? माय बाप अपन काम केलकै। केलकै, जनमेलकै, पैदा केलकै तऽ बड़ा केलकै, खियलकै पियलकै, आ ओ अपन फर्ज अदा केलकै। ओ माय बापके हम जंतर बनि कऽ घुमियै? माय बाप, माय बाप रट लगा रखने छी तू। माय बाप लोक बाल बच्चाके पैदा कथी लए करै है? लोक पेड़ पौधा कथी लए लगाबै है? कि ओ पेड़के छायामे हम रही, आँय, बड़ा होतै पेड़ तऽ हमरा फल देतै, तैँ दुआरे ने बाल बच्चाके लोक पैदा करै है, पेड़ लगाबै है। तऽ अगर पेड़ लगबै छै आ छायामे ओकरा उतने रहैके शौक छै तऽ कतहु अलग लऽ कऽ दऽ दही, दही खर्चा रहतौ अपन, लेकिन हमरा साथ नहि रहि सकै छै, हम ओकरा साथ नहि रहि सकै छियै। हम जहाँ भी रहबो हम अकेला रहबो और अकेला ही रखऽ पड़तौ हमरा तरफ। सही छै। सुन न, एहन बात तू किया बजै छी? देखी, तोरो माय जेहने अपने अपन माय तेहने दोसरो के माय। तोरा माय से तोरा की नफरत? हम तोरा उतने प्यार देबो जते प्यार अखनो करै छियो। हमर माइयो रहतौ तऽ तोरा उतने प्यार करतौ, उतने चाहतौ। हमरा नहीं चाही तोरा कोनो तोरा प्यार में माय के कमी नहीं प्यार आ होतौ। मोहब्बत तोरा की बुझ पड़ छौ? हमरा पास माय छै, हमहूँ अपना मायके तेज कऽ तोरा लग नेबो। अगर कोई भी लड़की के शादी कऽ दै छै, एक चुटकी सिन्दूर कोई लड़का भरि दै छै, जे लड़का के जानै नहि छै, सुनै नहि छै, जे घरमे कहियो ओ रहै नहि छै, जे इंसानसँ कहियो ओकरा सम्पर्क नहि रहै छै, लेकिन माय बाप अगर हाँकि दै छै ओहि लड़कीके तऽ ओ लड़की अपना माय बापके भूलि कऽ आ ओहि लड़काके अपना समझि कऽ, ओकरा परिवारके अपना समझि कऽ आ हर चीज कुर्बान कऽ दै छै। ई तऽ किया तू नहि कऽ सकै छी? ई तऽ दुनिया के रीत है कि बेटी पराया धन होय है, एक न एक दिन माय बाप के भाई भौजाई के छोड़ ही पड़े है। कोन लिस्ट में लिखल छै जे बेटी पराया धन होइ छै? आँय, वएह बेटी केकरो माय बनै छै, वएह बेटी केकरो बहू बनै छै, केकरो बहिन बनै छै, केकरो पत्नी बनै छै, कुछ भी बनै छै, आँय, फिर भी ओकरा किया पराया अथी मानल गेल? तऽ जे अगर लड़की पराया धन होइ छै तऽ तोहर माइयो तऽ एक ने एक दिन लड़किए से रह, ओ भी तऽ एक औरते छै, ओहो पराया धन छै, ओकरा हटा दही। संजनी सुन ना, हम तोरो नहि खोए चाहै छियौ, नहि तऽ हम अपना मायके खोए ला चाहै छी। हमर माय से बढ़ि के दुनियामे कोइ नहि है, बुझलिही? आ तोरो से बढ़ि के कोइ नहि है दुनियामे। हम तोरो चाहै छी, हम ओकरो चाहै छियै। बात रह समझ ना, रह ना। के कहै छौ, के कहै छौ तोरा जे माय से दूर भऽ जो? हम कहै छियौ ना? कोई बात नहीं छै, माय तोरा नहीं मिलतो तो माइये के शरण में रह। बहुत हजारा मिलतो, गर्लफ्रेंड हजारा मिलतो, हजारा प्यार करे वाली मिलतो, तोरा टेंशन की छै? हम दोसर खोज लेबै, हम जाइ छी। सुन ना, अच्छा ठीक हो, जब तोरा इतने मंजूरी हो कि अपना माय के अनाथ आश्रम में छोड़ दिए तो कोई बात नहीं, अपना माय के अनाथ आश्रम में छोड़ देबे। खुश? हाँ, हम खुश। ठीक हो, आरो कोनो दिक्कत नहीं ना? तोरा खुशीके लिए तऽ हम सब कुछ करि सकै छियौ। एहि दुआरे कैसे पहिले हम तोरा कहने छलियै कि तोरा खुशीके लिए हम चाँद तारा भी तोड़ि कऽ तोरा कदमोमे राखि सकै छियौ, तऽ ई कथी? कोई बात नहीं। हम मानि गेलियै, तू हमरासँ सच्चा प्यार करै छी। आब एहिसँ बढ़िकऽ हमरा किछु नहि चाही। बस अहिना प्यार करते रहियै। ठीक है, तऽ हम जाइ छी घर की। ठीक। माय। ए, चल ला। हाँ, चलि एलियै। खाना निकाल दियो। नहि, खाना खा नहि खेबो। कथी ला? कथी खेलू बाहर में? कुछो नहि खेलियै। हाँ। कहलियौ कि हाँ। तू हमरा खुशीके लेल तू की की कऽ सकै छी? अरे बाबू, एगो औलाद के लेल माय बाप की नहीं कऽ सकै छै से पूछ ना। उहे तऽ हम तोरासँ पूछै छियौ जे की कऽ सकै छी तू। लेकिन भेलै की, हम नहीं बुझली। कुछो नहि। कुछो नहीं? केना घुमा फिरा बजै छै? की भेलै, बाज ना। देखी। हाँ। देखी मैं, हाँ। हम एकटा लड़की से प्यार करै छी, बुझलिही? हाँ। ओहो हमरा से सच्चा प्यार करै है आ हम ओकरा बिना नहि रहि सकै छियै, ने ओ हमरा बिना रहि सकै है, लेकिन बस ओकरा तकलीफ एतने है। ओ बियाह करल हम तैयार छी। कहला बाबू ने, हमर जिंदगी तोरा ओकरा जिया के छै, हमरा कोन एहिमे दिक्कत? की माय बाप के तऽ जाहिमे धिया पुता के खुशी भेटल वएहमे माय बाप खुश रहै छै, हमरा कोनो दिक्कत नहि। देखी, बियाह के दिक्कत नहीं है मैं। हाँ। दिक्कत ओकरा यहाँ है कि ओ लड़की कहै कि हम जे घरमे रहब ओहि घरमे माय नहि रहैके चाही, माने सास नहि हमर रहैके चाही, बुझलिही? उहे घरमे हम बियाह करब। तऽ बस हम इहे चाहै छियौ कि मैं कि घरसँ तू दूर चलि जो, कहीं वृद्धाश्रममे तू रहि जा, चाहे अनाथ आश्रममे कतहु तू चलि जो। मतलब ओहि लड़की के कहना है कि मतलब जाहि घरमे सास होत ताहि घरमे हम शादी नहि करबै छै। हाँ, वो अकेले जिंदगी जिए ला चाहे, चैन के जिंदगी जिए ला चाहे, बस। बौआ रे मंगल, तू ओकरा संगे खुश रह सकै छ ने? माय किया ने खुश रहबै, ओहो हमरा से प्यार करे है, हमहूँ ओकरा से प्यार करै छी, किया ने खुश रहबै। ठीक छै, हमरा अखने भेज दे, तोरा जतऽ मन होइ छौ ओतऽ हमरा छोड़िके चलि आबऽ। हमरा तोरा सुखके आगे हमरा हमरा अपन सुख नहि, कहियो नहि हम अपन सुख देखलियै। वही ना, वैसे तू आब कते दिन के तोहर जिंदगी हो की 10 साल नहीं 15 साल जीवे, तकर बाद तऽ हमरे सबके जिए के है ना। ठीक छै। ठीक हो, मैं तो एते हम झोरा लऽ के आबै छी। ले सुन ना, फिर दोबारा नहीं यही कहीं लौट के, बुझली? अगर पेड़ तू दोबारा आली तो सोचली हमर मरल मुँह देखबी। नहीं अब बाबू एलै पाछा। नहीं अब। ठीक हो जो। जब एगो माय बाप औलाद के पावल लेल किछु कऽ सकै छै तऽ ओकरा खुश रहऽ लेल दुनिया के सब सितम झेल सकै छै। हमर जिंदगिए कते दिन के यऽ। ठीक हो जो। बेटा लग केना बजतियै कि माय के दिल पर की बीतै छै। भुखलो पेटे में अपना संतान लग जते खुशी पबै छै ओते कतौ खुशी नहि पबै छै। अगर हमरा बेटा के एहिमे खुशी भेटलै तऽ कोइ दिक्कत नहि छै। बचल जिंदगी हम कतौ काटि लेब। भगवान हमरा बच्चा के आरवल दियौ, हमरो औरदा लेके जियो।